कथी भयो गाय देख त बाप रे दिया कते गरम हो। ये मुरी पारे ये मुरी। ए, माथा फटे हो। हम कहै छियौ तोरा नहीं ठीक हो तू त तू बाते नहीं रहै छै बुझै। ये, अब हम मर जाए, अब नहीं जियब, अब हम मर जाबियै। ओ मरि जो न, कहाँ मरबो करै छै, हम छुटकारा पा ले। खाली ओतबे बजैत रहै छै जे मरि जा मरि जा। हम तऽ भगवान से दुआ मंगै छियै ककरी रुक ना। ठंडा तेल आनि दू ने कनी। आँय, ठंडा तेल आनि दिअ? ठंडा तेल केला लगेबे? हैं, ठंडा तेल खराबी कऽ देतौ, सर्दी भऽ जेतौ। ले, हम जाइ छी काममे, काममे जाइ छी। काममे जाइ छियै? हँ, तऽ काममे नहि जाउ तऽ खाली खोखिए सुनियौ तोहर आ ढाँसै छै धक्का। पानिओ नहि लिअ होइत रहै, आइ नहि जाइ। दूध तोड़ि के पानी केला पीबे? हैं, पानी नहि पी? कल सब नहि चलबै रहै, जाउ ने काज। दूध तोड़ी के दिमाग खराब नहि कर जे कहि दै छियौ। घर में दया न बिछान पर। रह वही आ, रौदा में रहबे नीक रहत। हम तऽ कहै छी, टटा दो सार बेटी मरि जेबे। कतुक देखै छियै वही तऽ कहबै है। हे भगवान, कैला एते पर झट बजैने है? दूर कुछला बजबू, कनिका ओकरो मनके बात बुझि लै छियै। अरे तोरी के चलि आयल है। हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बारे, हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बारे भगवान, बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बारे, भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बारे। भगवान बड़ी फुर्सत में ना रहे जे तोहरा के बनवल। ई कोन गीत है? है आरो है ऐसे आगा एक लाइन और, हमारा मन में जग नहीं रहे तैयो हम अहाँ के बसा लेली। है, हम अहाँके एहि लागे बजैली है। अपना देखियो ना कुछ कुछ करी है। सार के बेटी मरबे नहीं करे, खाली है धोके है, खोके है बर। तऽ दम्मा होते भऽ गेल, ओकर सुरका वाला केला ने फेंक दै छियै? सुरका वाला हँ, चक्का पधायल छलै। आइ जाइ छी ने, आइ से भेंट कऽ के जायब तऽ फेंक देबी। बुझी नहि छी से, बुझी नहि छी है। अते लेट लगैते यौ, शुभ काम सिद्ध कऽ दियौ ने। होते कऽ देबै। हे, अहाँ भगवानसँ प्रार्थना करू, मानि दियौ 4-5 किलो लड्डू जे कहिया ओ मरि जाय आ कहिया अहाँ हमरा घरमे चलि जाय। मानि दियै? मानि दियौ। मनबै तऽ हमरा लग तऽ पैसा कौड़ी नहि रहै, अहाँ देबै नहि चार वाला? तोरी के, हम देब ने। लू पकड़ू। हे हे दिनकर दीनानाथ, हम दुनू हस्बैंड वाइफ तोरा से मांगै छियो, एकर जे पहिन की वाइफ है तकरा मारि दहो, तब सावा पसेरी लड्डू चढ़ेबो जे। हे, बड़ तंग भऽ गेल छी, खाना हमरे पकाबऽ पड़ैत रहैए कखनो काल। कैला पकबै छी तऽ? अहाँके कई दिन कहने छली पकाउ, अहाँ ओकर नौकर छियै? आँय, तोरी। आइ तक हमरा एगो चाय बना के देनहे नहि छियै ओकरा। अहूँके देब, अहूँके देब, हमरा घरे जायब ने। हे, खाली सारके बेटी हमरा एहि पर बैठ कऽ तांडव करैया। मरबे करतै उ, देर से ही सही लेकिन जतै। कनि आओर जे पैसा जे खर्चा कऽ देबै इलाजमे तऽ हमरा बुझा सही भऽ जेतै। पागल छी यौ अहाँ, सब पैसा ओकरे ने लगानी कऽ देबै तऽ हमरा जरे बियाह करै लए कतऽ से आयत डौआ? आँय, एकटा अहाँ से भेंट अबै छी एते दूर से, हमरा टेम्पुल से आबऽ ला भाड़ा नहि रहैया, अहाँ जब सब डौआ ओकरे ने लगा देबै तऽ हमरा कतऽ कतऽ सिमरा मलारी घूमऽ जायके शौक है, से सब केना पूरा होतै? तो तोरी के ताहि दुआरे पूछि लेलियै हँ कि की कयल जाय ओकरा। हम कुछो नहीं जानै छी, ओकरा मरऽ दियौ। ओ जे बनि जेतै तऽ हम अहाँ जरे बियाह केना करबै आइ जानू? ठीक है, कोई बात नहीं। तैयो मन में भेल हमरा। लाइला, मन के बात नहीं सुनू ना, मन हमेशा गलत रास्ता देखबै है, दिल के बात सुनू ना। अच्छा, कोई बात नहीं। अहाँ कहलियै ने सार बेटी के जेहने पड़ल है ओहने छोड़ि देबै। हे, जानू, ई एरिया बड़ खराब है, बुझलियै? हमरा टोल पड़ोस के आदमी खेत पथार ला बाहर निकली देख लेतै तऽ बड़ समस्या होतै। बाय। बाय, कहियो कहियो आई। ओके। एकरा कही प्यार बहुत भेल, लेकिन बहुत से प्यार नहीं भेल, एकरा से प्यार भेल हमरा। केना जा रहल ठमक ठमक तऽ कखनो काल मनमे गुदगुदियो लागऽ लगैत रहैए, एकर बात सुनैत रहै छी तऽ एकरा नहि कही प्यार। कहाँ कथू देखै छियो है, परेशान रहै छौ ओनाहिते, कथू नहि नजर अबै छौ हमरा। नहि। Camera action. तऽ कैला नहि हमरा कोनो दबाइ बीरो सेट करी दीदी, राति राति कऽ डेरा जाइ छी। Camera action. कमजोरी से ओना होइत होतो, विशेष ओहन कुछो नहि छौ। लाबऽ तऽ एक बेर आरो देख दै छियौ इनकर। कथी जाने सुखटीपुर वाली दीदी से बैठा लेने छी ओकरा। कुछो नहि होतो, टेंशन नहि ला, धऽ देलियौ माथा हाथ। कहिया से? चुप ना, जहिया जरूरी पड़तो नहि तऽ एही सुखटीपुर वाले के याद करबा। जे पड़तै हम देख लेबै। दीदी, अहाँ से एगो बात करऽ के छलै हमरा। कहाँ न कनिया, कोन बात है? पहिले धमियम दीदी के भेजू वाला से। हम सुन लेबो ओ बतिया। ओना तऽ हमरा 10टा काम रहै हब, 12 घर जाके रहै है, माथा हाथ धर के रहै हब। जाउ। बजाय नहि एकरा सबके फायदा सुनऽ ला बुझा रहै छी हम बैठल। हे दीदी, कहले ओकरा बोला ले छै नगर नटीन के। कथी करू कनिया, दुख पड़ल है तऽ 10 जगह बौआही पड़तै हमरा। 10 जगह नहीं बौआओ ये दीदी, भैया के देख लिया ओकर खेत में दोसर छोरी जोरे बतियाइत। कथी बजै छै कनिया? सचो कहै छी दीदी, मैं मर जाए। हे, हमरा संगे छलै छोरी मोटे सोटी गाल ताल फूलल। अहाँके कहियो प्यार करी हब, बड़ बीमारी में सेवा करी हब भैया? से तऽ काम में चलि जाइ, हमरा पर ध्यान नहि दै। कोनो काम में नहीं, भेंट करे चल जा छौरी जोरे। भेंट कर? हाँ। कनिया, झूठ नहीं बाजा, हम बीमार पड़ल छी, हमरा लग झूठ नहीं बाजा ओना। के माय गे, आहे दीदी, अहाँ एहन हाल में छी, अहाँके लगी हम झूठ बाजब? कहू तऽ ओहो बात झूठ बाजब वाला है? से तऽ नहीं होय, कथी करू, हम तऽ दुविधा में पड़ि गेली। आब तोहर बात पर विश्वास करियो कि अपन घर वाला के बात पर विश्वास करू, हमरा कुछ समझे में नहीं अबै। ये दीदी, अहाँ सोच छी ने ओहि लागे अहाँके घर वाला तऽ अहाँके मूर्ख बनबी हब। ये दीदी, अहाँ एगो बात करू, चलू रूपचंद के घरवाली नहीं हब तकरा लए से कते होशियार बुधियार है से तऽ बुझले छी, उहे ठीक कऽ देत अहाँ घरवाला के। हे कनिया, ओहि कनिया के तऽ हम से बात सब नहीं कहले कि हमरा एते दुख तकलीफ है। चल तऽ तू कहै छा तऽ जाइ छी कनिका कनिया से बात कर। होते दीदी, चल हम लेने जाइ छी। ए कता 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 है कनिया? हाँ भैया। कतऽ लऽ जाइ छौ एहन हाल में एकरा? हम अपना घर लऽ जाइ छी कनिका भैया। दू तोरी के अखन नहीं लऽ जाह, खसि जेतै कतौ तऽ तोरे नाम लागि जेता। कते बढ़िया चल ही दीदी, केना खसि पड़तै अपने मने? केहन बात बजी भैया? कथी बजै छी हम? आँय, कमजोर भऽ गेलै, 2 दिन के नजवान है, लऽ जाब आ कुछ भऽ जेतै टन दबर रहि जेतै ऊपरी। हमने कुछ ओकरा करबै, जाइत पीछ देबै, फेर पठा देबै। ए सेवा करऽ लऽ जाइ छ? हाँ। अच्छा जा जा, लऽ जा। होतै। ओनाहि तो सार के बेटी 2 दिन के नजवान है, मरि जेतै तऽ के सेवा करत? जा लऽ जा। कथी हिया आ कथी तोरा गे? तोरा कहै छियौ कि मोबाइल देख, अखनी तक तू कएगो याद कयलही नहि, कएगो याद भेल अखनी तक तोरा? भऽ गेल ही अपन। भऽ गेल धिया तऽ छल स्विमिंग पूल के फोटो पर तऽ कतऽ से भऽ गेल? आइ अहाँ कथी करै छी? जब धिया पुता ओले पढ़े तैले मोबाइल चला देलिया। हम की जान गेली कि इहो लटक जेतै। जहिया से ई मोबाइल देलियै ने तहिया से बाल बच्चा लोग के बिगड़े है, मौगी में हम बिगड़े है, साई बिगड़े है, तऽ कतऽ से नीक काम होतै? लू ना, जहाँ से ई मोबाइल कार आइले ना तहिया से सब बिगड़ गेलै। क्या कोन बदल खसुआ मोबाइल बना देने है, एहन एहन मर्दबा बिगड़ के दूर भऽ जाइ है, केहन केहन मौगी सब बाल बच्चा छोड़ के उड़ायल जाइ है, एहन एहन बच्चा पढ़े नहीं। पहिले सब सही तू बुझली कि नहीं? केकरो जन नहीं छी हम, स्कूल से जा के घर के काम करू। आय बंद कऽ दिअ। सार केहन दिन चलि आयल हमर। काश पढ़ि लिख लेने रहिती तऽ सारा ई बौहके कमसँ कम काबूमे रखती। सार बहुओ काबूमे नहि यऽ। सार ढौओ कमाइ छी, एते मेहनत करै छी, तैयो दिन राति बात सुनै छी। है कनिया के है? हम छी। कथी भेलैया? बैठना कनिया, एगो बात कहै छियौ। कथी भेलैया? कनिया है, हमसब तऽ ओते नहि बुझै छी, अनपढ़ छी, ओहि दुआरे तोरा लऽ एलियौ गो। कथी कहिला? कथी? हे, दीदीके घरवाला नहि है, से एगो मोटकी छौरी जोड़े फंसल है, बतियाई, आ दीदी के हालत देखियौ न। कथी होई एकरा? दीदी के बीमारी है आ इलाज उलाज नहीं करा दी भैया, आ चाहे कहिया मर जाए, कहला कि फंसल है ना। तैया एहनो कहूँ भेलैया? जब एकरा जरे पहिले विवाह कैले है तऽ मरल पड़ल है, इलाज करतै, कनिका देखती सुनती तऽ हमही ओझा से तऽ नहि होतै? कुछो नहीं कराबे है। गे गे, कते मन तऽ हम एहिमे कोन मदद करू? कहू ने, हमरा तऽ जे होतै सब करब। कनिया, तू ही कोनो उपाय लगाबो ना, केहनो के घर बसा दो, हम सब तो नहीं बुझै छी। कमाइ खटाइ है एकर घरवला? हाँ भैया, बहुते कमाई है ने दीदी। तब ठीके है, हम ही कोनो बुद्धि लग। उठू, उठू ना अहाँ सब, या यहाँ सब घरे में रहब, छोड़ के देखैत रहबै। हम आबै छी। चलो चलो तऽ। देखै छी, अखन तक नहि एलै सारके बेटी। वनडे मरि गेलै कि केना कि खसि गेलै? बेमारी छलै सारके बेटी। हम तऽ कहै छी वनडे बुझा मरि गेलै कि केना, देखै छियै। अरे बा, की बात? आँय? की बात, मन ओते खराब है? जर जात नहि करा दै छियै? ए, करबै छियै कि दवाइए ने सेट करी एकरा, कतबो खर्चा करै छी तऽ। नहीं कनिया, कुछो नहीं लबी है, एकटा पीरा वाला गोटी आनि देलकै, ओही खा लेली, आब कुछो नहीं आनि। है, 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 पागल छै हैं? डॉक्टर साहब चेक करलक है तऽ रिपोर्ट में कथी है जे बोलू एकर दुनू किडनी फेल भऽ गेलै। तऽ मान के चलऽ कनिया, दुनू किडनी फेल भऽ गेलै तऽ हम एते लाखो के लाख रुपैआ बोझबै आ जीबे नहि करतै तऽ मान के चलू हम पैसा खर्च कऽ के कथी करबै? केना हिन बुझी नहि जीतै? आय नहीं नहीं, बियाह कैने है, सात फेरा जे लेल है, ओकरा कथी होई नहीं होई है, इलाज कराबे के अधिकार हिनकर है नहीं? अखन ते पुलिस के बजे फोन क क आय नटंकी देखबे छथिन, दोसर मौगी सब जरे घूमे है कैला आय। अखन ते एकरा पर मुद्दा धरे त दीदी नहीं तो जेल में भागो, चक्की त पीसे पड़ते हिनका। कानून नहीं बुझे छथिन। कहाँ केकरो जरे बात कर छी कनिया? कथी तो बजै छै तोरी के? तोरा इज्जत करै छियो कनिया, पढ़ल लिखल छा, टोल में कनी सोच के नीक छा, ताहि दुआरे बुझला। हम होई हिनकर बड़ इज्जत कर छी। कन्या, तू हे किनका अपना मुंह से कह दो सच्चाई। हाँ तऽ खिलो मोटकी छोड़े नहीं कहै छलै, हमरे खातिर दुनिया में बनौले बड़ा बड़ा गाना जे है एगो। हाँ, हाँ, हाँ। से गाना गबै छलै केना मोटकी मन छोरी। बुझै छथिन? है तऽ हम ओनी खेत में आ गेल छली तऽ उ गीत गबै छली। चुप हम सुनि लेलहुँ। नौटंकियो तऽ नहि देखाओ हमरा सन बुरा आदमी। कर चुपचाप इलाज कराबो दीदी के, आ नहीं तऽ हम दूटा पुलिस बजवाबै छी, हाथ कड़ी लगा के जे लऽ जेतै ने आ वो छौरी के घर में से जे घिसियेतै तब एकर अकल ठिकाने लगतै। रूपचनमा कनिया, बात केला नहि बुझै? नहीं बुझबी बात अब। डॉक्टर जवाब दऽ देने है, नहि बचतै तऽ। बचतै, हिन खर्चा तऽ करत, केला नहि बचतै? ई हमरा रिपोर्ट देखाबो तऽ कतऽ चेक करे ने दीदी के। बड़ ठीक कनिया, पढ़ल लिखल है, सब बात बुझे। तनका मन खराब नहीं है हिन ओकरा प्यार नामे जे प्यारे छथिन कि इलाज करेबे निमन सा। कनिया, नहि जीतै ई, ताहि दुआरे लड़की छै खोजि कऽ रखने। अच्छा उठू या दीदी, उठू तऽ उठू, चलू जिला में, जिला में चलू, एकरा पर केस देबै ने तब भक्त ढील होतै। नहि चलू। नहि, ओ सब नहि करऽ पड़तै। कैला? केस कैला करतै झूठे क्या? कैला नहीं केस करतै? हिन बहू के रहे तो दोसर मौगी छोड़ी के घुमाइते तऽ बड़ चिकन आय, आ ई बड़ बीमारी के घर में तो छोड़ा त सुंदर कन्या के आय। एकरा ओनी नहि लऽ जा, बध लागि जेतौ, कहूँ लऽ कऽ जायब आ बीचे में मरि हमरा जायब। लगतै नहीं, हिनका कैला डर होय है? नौटंकी देखबै छथिन हिन दुइये दिन पर आय। नहि। कोई ने कुछो कहै वाला है त तोरी के नहि जाय पड़तै, बात बुझू ना तोरी। कथी भेलै? कथी भेलै? ये दीदी, भैया दोसर छोरी जरे फसल दीदी के रहते हुए। कोई मरवा बच्चा है ही एकरा। हाँ। मरवा बच्चा है गई तो हम कहै छलै एकरा भूत परत के कोनो साया है। कुछो नहीं है, बड़का मनुष्य देबा तो ई आदमी है, घर में कुछो के सुखे नहीं दे त क्या होते महिला? ये करिहन कतु हाय हाय, आब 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 आब, हाय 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 हाय। क्या भऽ गेलै? हम सब भीड़ बैठाई ला, शरम नहीं लागे हमे? परिवार से दुख दै छियै। ऐ त हम कहाँ केकरो जरा बात करै छियै। दीदी मुंह बिगाड़ दू ना मुंह। मारू चपले के मुंह में। ऐ ऐ ऐ ऐ एक निकल पागल छै देखता है। ये कोई दै छै बढ़िया से। वही दै छै। परिवार खातिर लोग कहाँ कहाँ बौआई है, कौन कौन हाथी लेने जाई, कौन कौन हॉस्पिटल ले जाई, है, धरान जाई, काठमांडू जाई। ऐ ला नहीं गेलियै, 3-4 गो चेंज कर देलियै। कथी चेंज कर देलियै? हॉस्पिटल। हां कतौ नहि लागल है, चौके पर इलाज करा देनी मात्र भ गेलै। आ झूठ कते बजे, हे गा- झूठ कते बाजै छी, झूठ कते बाजै छी। गलती भऽ गेल भौजी। हैं गलती भऽ गेलै कान। चेक कर देबै, अब जतऽ लऽ जाय पड़तै ने चेक करबा करा देबै। कह देखतै ने ल जाओ तखनी बड़का हॉस्पिटल में आ इलाज करे त वो छौरी तौरी के चक्कर छोड़त नहीं त अगर वो छौरी के घरे हम सब गेलियै त बेइज्जत बेइज्जत कर। नहीं नहीं जाय भेटतै, नहीं जाय पड़तै कनिया। कहलियै ओहि लड़की के बजैया। हां बजाबत ना अभी तक एना क्लियर हमरा कर ले। हे ना पाछा नहीं छोड़ते हमरा उ। पछा नहीं छोड़ छोड़। बर्बाद भऽ जाए, बर्बाद छोड़ छोड़ के चक्कर में। चुप ना। सती सावित्री घर वाली हवे। ये तो सुंदर घर वाली है तब 10 जगन जाइए। हे हे हेलो। आ जानू कथी भेल कले ना बजै छी? कहले उ ने चला हे बहुते सीरियस भऽ गेलै जब मतार बाप एलै या आ लऽ गेलै, घरे कोई नहीं आने देहात पर दुखाइए हमरा। आइए हमरा घर वाली दिया कहै छियै लटपटा गेलै। ए सुनू न तऽ सवा पसेरी लड्डू के लागी तैयार रहू, हम अबै छी। आउ ने कनि आराम कऽ लेब आ तब लड्डू जाकऽ चढ़ा लेब। आउ आउ। मन में छल कपट नहीं है, ई छौरी होती फंसा ले। आइ काल्हि के छौरी सब बड़ा कर्मी होय है। ओ सही बात कहै छौ। टेंशन नहीं ली दीदी, अहाँ के बियाह के घाम में पसीना तड़तड़ा गेलै। दिन के इंतजार छलै, फाइनली उ दिन आ गेलै। भगवान के हम जे मान दै छी से पूरा भऽ जाइ है। कहाँ आइए? दू तोरी के एबे करतै यार, रुकू ना। रुकू, रुकले छी की? ओनाहिते बुझा टोला के मौगी सब आयल छी, ओनाहिते छोड़ देबै हम। हो हो इहे इहे। छोड़ छोड़ त कनिका लोग त घर में मारे में बड़ मन लगे। अरे अयो बाबू, हमरा माखी वाला बजेलिया। बाबू मारे ओकर ओते सुंदर बहू ने तोरा नजर आवे ले पेट वाला मर्दावा ने कथि देखै कुमार। दीदी हमर कोनो गलती नहीं, दीदी हमर कोनो गलती नहीं। ई हमरा झांसा देलकै या बलु हमर बहू मोरा वाला हमरा बरधन बीताब त लड़की जाइत छी हमरा लोभ भगल। हम कहलियै आब जेहन दिन देखी से देखी हाय हाय हाय। तोरा सन छौरी के लोभ बचत तोरा तोर सन मुहे बजी के लोभ भऽ गेलै। बाबू पहला से तेरा मकर दे। बाबू बाबू। चोरू ना दीदी, एगो बात सीख ले, आइ दिन के बाद कोनो बियाह मर्दबा ने त फंस ले त हम सब त जानली त हमरा से बुरा कोई नहीं काइला ओकर घर उजड़ैत रहै नै। दीदी बुझै छी। ककर गोड़ पकड़ के मार। दीदी सुनू, मतलब हमर गलती है कि एकरो गलती है? मिल गेलै सजा, एकर गोड़ पकड़ के माफी मांग। नहीं, पहले हमरा न्याय दिया। मात्र हमरा गलती नहीं है, मर्दबो के गलती नहीं। गई मर्दावा के त गलती हेबे करे आ तो ज्ञान भेले त गाछ के माथा के बुढ़बा मर्दावा के प्यार दीदी हम जाने में भ गेलै दीदी मां। माफी मांग, माफी मांग, घर पर बिगड़ जत गई। आ दिन के बाद दीदी एकरा एकरा संगे देखा त थपिया देब नहीं बुझा भाव भाई सुर बुझली। आइ के बाद गान के गान के 50 बेर थू थुकबनी करबो। मुँह पर थूकू, मुँह पर, मुँह पर थूकू। थू जो जाओ आइ दिन से टोला में टपब ना। एनी आउ, थर त क्रिया आया जे थर में फोन त नहीं करबै। ये भऽ गेलै आब उ की हे खाउ तो की भेलै? थुकि देलक मुँह पर तऽ आब हम ओकरा पर तकबै? क्रिया खाओ। खायो बौधा के रहबै, छोड़ पर नहीं तकबै। बौधा कराबै छौरी के नहि तकबै। आ निमन हॉस्पिटल में ला जा। जाइ छै अथी बड़का वाला हॉस्पिटल में। हां अथी पर गुड़कबैत रहै तै पर उपरि लऽ जेतै। पैसा कौड़ी लौथु ने तब ने जैतै। हँ, लऽ लै छी, रुक हैया। ए हे टेंशन नहीं लू, आज दिन से फेर बदमाशी करत ना त हमरा के कह देखी त मुंह कान रूस भ गेल। कते सुथर है आ तब दशा दै छलै या। धन्यवाद दै छियौ दीदी, धन्यवाद। भेल नहीं, भेल नहीं। तू चल कनिया हमरा चले। होतै दीदी, हम चल, जाइ छी। चल। हमरा ओनो कोनो काम नहीं है, खाली हमरा दू टाइम के खाना खिया दे, भूख नहीं बर्दाश्त हमरा। खिया दे। हे कुछ ना होतै कनिया। हमरा खबर दैत रही है। होतै दीदी, होतै। ला। चलो तो भैया। चल चल ल चल। चल, टेम्पू चल। पकड़ा दिया। चलू ना। ओकरा तऽ सीधा करे में हम लागि गेल छली नहि जे सीधा होती ने तऽ पुलिस कंप्लेन कऽ देती कथी एते आसान बुझे औरत के जिंदगी बियाह करे तऽ छोड़ देती कहाँ दना है कनिया हम तऽ कहै छलै कोनो चीजके फेरी है हमही माथा हाथ धऽ देलियै यऽ बाबा रे अहाँके कथी के गुण बचा माथा हाथ केकरो धऽ दै छै चट दबार आ देखी तऽ सीखै छी कनी कनी अहिना सीखै ने लोक सीखू लेकिन एहन व्यक्ति सब पर प्रयोग नहि करू चल। अपना बाल बच्चा पर प्रयोग करू।